मरनी एगो बात कहू। कहू ना। लेकिन ई जार में अही सबसे बड़का हमर सहारा छी, नहीं तो सार हमर कमरो तेना बुझाइ इतने ठंडा सब बर्फ भ गेल। आइ काल्हि ठंडी बढ़ गेने छै न। एगो एगो बात कहू मरनी? हाँ कहू ना। अहाँ तो हमर साथ नहीं छोड़बी न कहियो? कब्बो नहीं छोड़बो, हम शादी करबो तो अहाँ के साथ। हाँ तो सएह मरनी, अहाँ पर न हम बहुते आस लगेने छी, बहुते। अहाँ खाली आस लगेने छियै, हम नहीं लगेने छियै की? नहीं नहीं, अपना दुनू कोई के एक साथ मन है की, आ जहिया हमर मन भऽ जेतै या अहूँ के मन भऽ जेतै। लेकिन एगो बात के टेंशन छल मरनी। कथी बात? आ एकटा निशानी हमरा नहीं छोड़ देने छी कुछो। कथी निशानी चाही कहू ना? अहाँ के हम अपना घरे रहैत रहै छी तऽ अहाँके हमरा याद अबैत रहै, आ याद अबैत रहै तऽ हम चाहैत रहै छी कम से कम फोटो रहै तब ने हम देख ली आ याद के अपन तोक भरोस दिया दी। हाँ ई बात तो सही कहली, लेकिन हमर लग में मोबाइले नहीं छै, हम तो घरे छोड़ के एलियै। हम लऽ के आयल छी, एगो फोटो घिचू अहाँके? हेतै। अहाँ एगो कथी दू तीन गो खींचू। हमरा लाज लगे चल हम पोज देब, खींचू ना। रुको अथी करै छी तब अहाँके हम खींच दै छी बढ़िया बढ़िया फोटो की। ठीक। लेकिन खींचू, लेकिन ई फोटो हम कतौ नहीं देखाब की। ठीक। जहिया अपना दुनू के बियाह भ जेतै तहिया ई फोटो फ्रेम बना के राखब, कनी पोज दऽ कऽ। के नीक गेलो ना? ओ देखियौ तऽ। हाँ लेकिन ई फोटो और कथियो नहीं देखा दिहा। नहीं नहीं, अहाँ अपन साथी भाई के नहीं दिखा देना तऽ नहीं नीक कहतो। अहाँ से हम अहाँ के हम पसंद करै छी, हम साथी भाई के केला देखेबै, सबसे चोरा के रखबै आ मोबाइल के ऊपरे में रखबै, वॉलपेपर में हेतै। एगो बात कहू मरनी? कहू ना। अहाँ हमरा साग तोड़ के खेसारी के खियाब कनिका? हेतै। कनिका ई साग ई तोड़ दू आ ताले हम बैठ के खाइ छियै, ताले टाइम पास भऽ जेतै अपना आर के। ठीक छी, हम तोड़ दै छियै। इहे है पूछिए, तू अपने से पूछी ना। की नाम भेल अहाँके? हमर नाम होशियारचंद भेल। बाबू के? बाबू के बुधियारचंद। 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 और पूछी ना। पूछी ना, पढ़ पढ़ लिख। पढ़ल छियै? हाँ पढ़ल छी। की कै क्लास? 3 क्लास। बेसी पढ़ल हो। आ त घर द्वार ये है? हाँ ये अपने घर छै। कहली है खेत पथारी बटैयो उटैयो करै छी कि अपने है सब? कोन ढंग के घर देखी सब है, खेत पथार के बटैया लगबै छी कि नहीं लगबै छी से पूछी, जे बात है से बात नहीं पूछी। ओ बात सब तो हमरा जानकारी नहीं है, उ बाबूए जानते उ सब। हाँ। बाबू नहीं देख लिए बाबू के ता? बाबू हमरे खेते दिसन गेल है की त कहती अगुआ तगुआ आली त बाबू से अहाँ से भेंट कर लेती। अब किनका जरूरी भगली खेत पानी पटबे के छले एते से त शादी विवाह से जरूरी त आजकल कुछो न रहे छै। आ मुदा उनका अब खेते दिसन जाय के त अच्छा ना करू खार होता घूमी ता कनी चलियो ना। चलियो त कनी ना ना ठीक है, जाओ जाओ भाग ले भाग रे जाओ। की रे कुछ केना ठीक है बढ़िया है। आ पढ़ल लिखल बहुते 3 क्लास था एना कर ओके कॉलेज छी कला कला आ उ छोरी मरनी में जोड़ी मिलते की त एना का मरनी के लागी त बढ़िया। हां पसंद है हमरा पसंद। एना कर ना त कनका देर बैठबे करे छी उनकर जे गार्जियन होती ना त बात खास कहिए ले छी होती ना आते से अभी त खेत में त आबे ना करती खेत में थोड़ी थोड़ी धस जाते। हेलो यो रूपचंद सुनू ना, अहाँ से हमरा जरूरी बात करे के छै। जरूरी कथी बेल अहाँके मरनी? कथी बेल के आँय साफ से बोलू, आवाज नहीं अबैया। ध्यान से सुनू अहाँ, हम कथी कहै छियै। अहाँ हमरा बिसर जाओ। बिसर जाओ? हे मरनी कथी बेल अहाँके केला है ना बजै छी? हम ठीके बोलै छियै रूपचंद, हमर शादी होय वाला छै, अहाँ हमरा बिसर जाओ। मरनी अहाँ कथी बजै छी? अहाँके हम बिसर जाओ? अहाँ एहन गलती केना केलियै? अहाँ अपना घर आदमीके कहबो नहि केलियै हमरा बारेमे कुछो? आँय अहाँ नहीं नहीं, अहाँ एकटा बात कहू तऽ हमरा अहाँ कते हमरा दिलासा देने छली कि रूपचंद अहीं संगे हम प्यार करब छी तऽ अहीं संगे हम बियाह करब, लेकिन आइ अहाँ कथी बजै छी? हम अहाँके एतने बात कहेला फोन करने छलियै। फोन रखू, आइ के बाद हमरा फोन नहीं कर रहे हो। मरनी मरनी सुनू ना सुनू ना, काटि देलकै। हे मतलब प्यार हमरा से करती आ बियाह दोसर और से, एकर एते मजाल। ई रूपचंद चैन से बैठतै? एकरा त हम उड़ी बीड़ी लगा देबै उड़ी बीड़ी। ओते जाड़ ठाड़ में कत जाओ, एकटा फेसबुके है जैसे टाइम पास भ जाय है सबके फोटो के दैया। ई तो उहे लड़की बुझाइए हमरा इहन फोटो। ये होशियार चान, होशियार चान। हां ये नहीं आओ तो अरे आबै छी कथि बे है ये नहीं आओ ना ओते शौकिया छी। उहे लड़की है कि दोसर कोई है? कथि भेल? उहे है, उहे है। हम छलिए सुतल छलिए। ये नहीं आओ तो अहू के ने भौजी ई क्या है? के है? कोई रखने फोटो के है? देखू उहे लड़की नहीं है जकरा जकरा के बियाह होय वाला है। हां कहां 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 ये करो नाम है रोप देखी ई लड़की जरे अहाँ के बियाह शादी होय वाला छल ओइ दिन जे देख कर गेल ओकरे बहिन है। आ देखियो दोसर छोरा जरे कते गंदा फोटो गे दैया गे दैया इहे दिन देख के रह गेल छलै। आब आ ये हम तो ये लड़की से बियाह शादी हम करबे न करब। जब ई अहाँ बियाह नहीं करबै पहले बात हमरा एगो जवाब दू, ओकर गार्जियन कथि कहै छलै? हमर बहिन बड़ सज्जन है, हमर बेटी बड़ सज्जन है। ये ना दोसर छोरा के बाहों में केना फोटो गे दैया गे दैया फेसबुक पर वायरल वायरल भ गेलै। आये भौजी एकटा बात हमरा कहू त जते लड़की साथे हमर बियाह शादी के बातचीत चले छै सब में कोनो न कोनो खोटका निकल जाय छै, हम कुमारे मर जाओ। कुमारे केना मर जाब? ई छौरी के पहले हम ठिकाना लगबै छी। उ आबि के कत निमन निमन बात बाज के गेलै। अहाँ के बियाह जे कहूं भ गेल रहितै तब कत मुंह देखैतियै बौआ। एना करू भौजी अहाँ अपन मोबाइल के इनका हमरा दिए त। मोबाइल लऽ के कथि करबै? नहीं हमरा दू ना आबै छी कनिक देर में। ये के दैया बुझाइए उहे छौरी जब दोसर के बाहों में चिपकले से एकरा दिल में गैर गेलै ओकरे जरे बियाह करते करू न हम त घर में टपा नहीं देबै। गेलै फोटो लऽ के बाप दादा के देखाबऽ लागी। सुन मरनी अब शादी विवाह के बात त तू बुझबे करै छी भ गेलो फाइनलो भ गेलो त एगो बात कहै छी बौआ जेना अपना घर में रहै छी कोनो कोनो बात पर भौजाइ जे कह जब पिनक जे जाइ छै त तेना ससुरा में नहीं पिनक यही नाक न कटैया हमर सबके। आ जेहे जेहे सास ससुर करहत उहे आधार पर चलब, अपने जुत नहीं चलबे लागब। सास ससुर के बाप मतारी जका माने पड़ी है आ मानिया ही तब सास आ ससुर तोरा मानतो। आ सुनो एजा जे कपड़ा लत्ता किनती किने तो ओइ में सब यानी कि नाम लिखल साड़ी सब पर। आ जे दिन जे बियाह भ के जाब न ओइ के बिहान भेले जे अहाँ के सास तना अब के के ओकरा कर कुटुम में जते रही ना फुफुआ सास अजिया सास हाई टाइम में सब के साड़ी निकाल के देबी ट्रंक में से हम सब सैत के मिला के राख देब। आ सुनियो के बात अब 5-7 दिन शादी विवाह के तो सब कोई घर में सुतले रहतो तो तोरा उठ के अंगना घर करे पड़तो माल जाल करे पड़तो। अरे बा मरनी अब कोने केला लगली? ते कोने केला लगली तू तोरा मन गई छोरी सही सही बोल तोरा मन में कुछ हो आ कुछ हो त कह दो अभी हम कैंसिल कर देबै। ई त कोने केला ये अहू किने एते खर्चा बर्चा करा के हमरा जे है से पानी में नहीं रखिए। ये अहाँ नहीं बुझलिया यहाँ कह देले ना 5-7 दिन बियाह करके ओइ द्वार भावुक भ गेल। अहू अरे बा ये में त भावुक की करवा दी गे अभी झूठे के भावुक हो जाओ जब शादी विवाह भ जाबो तो 1-1.5 महीना के बाद में तू बिसर जेबे भाई भौजाई के। ए हूं कि ने हम अपना माता बाप के बिसर गेल छी जाय अभी नहीं छिए त बिसर नहीं गेल छी तो अहीं सब के कारण। हां तो ये मेहमान लिए अरे बा बस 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 हम नहीं छी मेहमान। अरे बा कथि भेल? पहले ई मोबाइल देखू आई में जे हवे तकरा कहियो मेहमान। अबे गे मैं मरनी अये ई के ही यही छोरा ऊ के है मारो गई सार पति गई ई के हो छोरा गे आय गई छोरी गई गई के हो कबे के जल्दी कबे के स्कूल के साथी छिए भैया। स्कूल के साथी त गर्दन में गर्दन लागे के कोन जरूरी चलिए देखि त केना कोन छी ऊ मेहमान चले ले हे भगवान। ए लाव ना लाव ना आ सुन ना ई कोनो बड़का बात न यहाँ चुप ना हम देख कोनो कोन भारी बात है फोटो खींचने है फोटो घीचे नहीं बुझली फोटो घीचे नहीं है लेकिन हम एकरा साथे नहीं बियाह करबा। हां त डिसीजन बदल गेली परी संगी साथ छोरा है भर करके कोन हां कत सोच लेलियो आयो तो ये ना करके फोटो घीचे नहीं उ निमन बात है। कोन भारी बात भ गेलै आय भारी बात। हमर मोबाइल दू हम जाय छी। अरे दूर बा अब का केतबो पोलैली त सार ने गई सुन त गेल कान उखाड़ दिया तू फोटो खींचे ले त बड़ बढ़िया ये ना के फोटो खिंचावे के तोरा कोन जरूरी रही जाए। ये के हो छै से सही सही कहू ना। सारा अगुवाई में आयल रही त 12 13 को से आयल रही 5-7 हजार रुपया के रसगुल्ला खा लेलकै। ये अहाँ के वही त चिंता पड़ल। केना चिंता रहती सर कर्जा लगे रसगुल्ला लाल रही अभी तक दुकान वाला के हमरा पर पैसे है। उ लड़का जो प्यार कर छियै ये बोलू ना जे प्यार न करही त फोटो केना खिचाबै छै बात करै छी बात ओकरे त प्यार कहै छै। हे भगवान कथी कथी बाजू नहीं है ये बाज लगे एकटा नाक ना हाव नाक जरा जी तो तू की करते जे हमरा त समझ में ना आबैया ढालो ना व्यक्ति करवा ले ना भैया भैया जे कहला सार हम देब हम ए अहाँ अहाँ एने रहो हमरा ले त हमरा हमे ना करबे कर जो पूछ कहू ना ओइ लड़का जोरे प्यार प्यार कर छियै बाजू ना मन जरै ने हां जब जोने छली जे हम लड़का जोरे प्रेम करै छी त ई बात अहाँ के पहिले नहीं कह के चाहिए। भौजी उ छौड़ा के हम कतने समझेने छली कि हमर फोटो और पोस्ट नहीं करो पर्सनल राखी आ उ पोस्ट कर देलकै। आया अब की करबै त उ छौड़ा अहाँ जोरे शादी ब्याह करत। उ त कहने छलै तू हमर जोरे शादी नहीं करबे तो हम कतियो कर लेबो। हे रुकू भैया से बात विचार कर दू आ केना ई बात सुलटतै से तरफ लगे छी। पूरा गांव के आदमी देखित होते ई फोटो सब के की सोचे। अहाँ ओकरा फोन कर के फुसला के कनी ओकरा से डिलीट करवा तो ई फोटो हम भैया से बात करै छी। एते हम फोन करै छी अब फोन करबे त उठेबो करते कि नहीं करते। हम तो ओकरा कहि देने छली तू हमरा भूल जो आ उ हमर जरे शादी करते कि नहीं करते अब।